बाप रे बाप, की कहब, यहाँ से बड प्रेम करै छी हम। ताकि कऽ नहि चलै छी। यौ, अहाँ नहि कतऽ देखै रहै छथिन? छलियै? आ बाबा तोरा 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 की आँखिमे बजर खसल छौ जे तू नहि ताकै छल? यहाँ छियै फुलचौही। अहाँ राम खेलन छियै? छियै ने। हम लियौ, कहू तऽ सोचै- यहाँके हम कते केहन नीकसँ यहाँसँ गप करै हेलो। छलियै, लेकिन हम डरसँ हम अखनी यहाँके नहि टोकलहुँ ने। यहाँ कुमारे छियै, हमहूँ कुमारे छियै, तऽ भरिसक दुनू गोरेके प्रेम भए जेतै, से कहिके कहै छै ने, दिलमे बसलो यहाँ, धड़कनमे बसा लिअ। अथी है, छोड़ू ने, लोकके जाइते आबिते रहै छै, लोकके बात हटाउ ने। कहलकै एते आबै छियै, कहाँ एलै? ओ गॉड, कते लेट करे हबै ई। फोन करे, फोन कर लै छी बाजी। फेसबुक से लव करनाइ मजे दोसर छै। कते सुन्दर हेतै, लागे है हमरा तेहने लगे जब ओकर मैसेज एते सुन्दर से लिखे है बाबू सोना करके, तऽ ओकरा तऽ देखबै आ सामने तऽ हम तऽ बेहोश लागे भऽ जेबै। लग जो ने फोन, कैले नहि लगै छी? ओ दत तेरीके, कटि गेलैया। एक बार जे और, एक बार जे और ट्राई नहि हेतै तऽ चलिए जेबै। मैसेजमे केहन मीठ मीठ बोली लिखैत रहै। हेलो, हेलो, कतऽ छियै अहाँ? हँ हँ, आबि रहल छियै। अरे बाप रे बाप, यहाँके तऽ बोली सुनै छियै ने, जेना होश की उड़ि जाइ छै पूरा, एकदम बेजान दौड़बड़ दैते आबै छियै। तऽ हम तऽ चे एले चलि आयल छियै तऽ धार बित्ता पे। यहाँसँ हम अखनी तक फेस टू फेस गप नहि ने केलियै कहियो, वीडियो कॉल। यहाँ तऽ फेसबुकोमे राखि देने छियै फूले। बाप रे बाप, की कहब, यहाँसँ बड्ड प्रेम करै छी हम। यहाँके अन्दाज करै छी हम, देख जेबै जकर बोली एते मीठगर, एते सुन्दर छै, कोयल जकाँ यहाँ बोलै छी ने। अहाँ कतऽ छियै? कतऽ चलि आयल छियै से नहि कोनो बात, हमहूँ आबि रहल छी। 5 मिनट, 5 मिनट लगबो नहि करत। कोने छियै? ए, 5 मिनटमे। अमूल नदी झड़ि गेल छियै, लेकिन हे कलेजा सोझे तते धड़कैया ने, जेना धड़कन बढ़ि गेल छै। चलि आबै छियै। बाप रे, यहाँके हम डायरेक्ट देखबै ने, तते मनमे हम राखने छियै ने बात जे की कहब। हम कहै छियै, हे भगवान, जहिना मनमे हम राखने छियै ने, ओहूसँ बढ़िआँ यहाँ रहियै। हम यहाँके एक बेर देख लेबै ने, भीतरी हमर जुड़ा जायत। हम चलि एलियै, कहै छी ने, चलि गेलहुँ। राखू ने यहाँ। ओते आओ। ओके, ठीक है बाबू, जल्दी आओ ना। ए, लगै छै याद गौ बाबू, देखैमे कते नीक छै। आइ तऽ बाप रे। गो, हमरा तऽ बड़ी दिल धड़कै है। केना हेतै, नहि हेतै? हे भगवान, हे भगवान जी, भगवान भी बजैके हिम्मत दए दे हमरा जल्दी। की बजू? अपना जब नहीं रहबै तब सामान के सुरक्षा कर सकते कोई? आब रे बान्हि देलियै, वर्षा बुनी हवा बिहाड़ि सब जाकऽ फिटिंग छै। गौ बाबू, याद छियै गौ, या ढिंग चिका ढिंग चिका ढिंग चिका ढिंग चिका ढिंग चिका। एहि दुनू टा के खेल छौड़ा तऽ कहै छियै पागल भए गेलै हँ धमौर लैत। दुइटा के देखै छियै, ई छौड़ी आ ई छौड़ा, ई आबि कतऽ रहल छै छौड़ी? डांस देखी रे रे बुढ़ारीमे की देखबै छी तू हमरा? सब खेल है हम देख रहल छी। वाह रे वाह, की कमालके डांस! पागल भए गेलै, पागल भए। आइ हमरो कनि मजा लिअ पड़तै, हमहूँ कनि देखै छी। एने माथा आबै छै। हँ, कमालके मजा देखबै हम। छी गाममे पसीनासँ दहा गेल है गो, लागै छै गंगा जमुना एकरा देहसँ निकले है। ओ बाबू, यहाँ छियै गो, की कमालके डांस छै! हमहूँ देखबै। ताकि कऽ नहि चलै छी। यौ, अहाँ नहि कतऽ देखै रहै छलियै? आ बाबा तोरा की आँख में बजर खसल छौ जे तू नहि ताकै छली रास्ता पर आदमी चलै छै तऽ नीचा मे कमती देख में के जाइ छै बूढ़ छी नीचा माथा ताकि के जो ना ठेस लगतो आ खसि तू पड़बी कतऽ ताकै छली हमरा आर के तऽ ओ हम ओकरा दिसन ताकै छलियै ओहो ताकै छलै भरिसँ हमरे दिसन आ हमहूँ ताकै छलियै तोरे और मतलब दुनू ऊपर माथा हम लोग जर जवान छै तर माथा लिबा के केना के ताकबै मरद छै एकदम ठाठ रे जकाँ बात चलै हे ठीके छै नहि कोइ तू सही दुनू पागल घरे के देखा पागल। देखी ताकि आ कऽ हमहूँ बीच में तोरे देखै में स्टूडेंट भए गेलियै पागल तऽ आब बुढ़वा। की करबी दिमाग तोहर सठिया गेल छौ बुझली ने जो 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 शायद इएह छियै एकर बोली तऽ बुझि की पड़ल जब बुढ़बाके कहलकै इएह बोलीसँ तऽ फोन हमरो करै छलै रहए पहिले फोन करै घण्टी जाइ छै कि नहि जाइ छै जाइत हेतै तब तऽ इएह हेतै हेतै टाइमपर फोनो नहि चटना पकड़ैत रहै छै देह जरि कऽ कोयला भए जाइत रहैए तऽ ने फोन हेलो इएह छियै भाइ साहब यहाँ छियै फुलचौही अहाँ राम खेलन छियै छियै ने हम लियौ कहू तऽ सोचै- यहाँके हम कते केहन नीकसँ यहाँसँ गप करै हेलो। छलियै लेकिन हम डरसँ हम अखनी अहाँके नहि टोकलहुँ नहि तऽ डायरेक्ट हम कहलियै छियै कि नहि छियै फेस कहियो नहि ने देखने रहियै लेकिन हे यहाँ बड़ा सुन्दर छै देखैमे अहाँ नीके छियै कसम हे हम जे देखलियै ने, मन खुश भए गेल हमरा चलू ने गाछ तरमे बैठ कऽ कोनो गप सप करी चलू बहुत दिन पर भेटलियै हेतै चलू बाप रे अथी कहलहुँ कि छाड़मे नहि जाउ ने जाड़ा महीना छियै एते रौदेमे बैसतियै रौदेमे बैठबै? हँ लिअ ने बैठू ने तऽ एहिना एतऽ बैसै छियै तऽ बैठू अइया पहिलुका दिना यहाँसँ हम गप केलियै ने हँ तखनिए हम अलग धब मोटा मोटी हम बुझि गेलियै जे यहाँ कुमारे छियै हमहूँ कुमारे छियै तऽ भरिसक दुनू गोरेके प्रेम भए जेतै से कहिके यहाँ केहन छलियै देखैसँ यहाँके हमरा रूपसँ प्रेम नहि भेल छै तऽ यहाँके दिलसँ हम मात्रे प्रेम करै छी ओ, से यहाँ नहियो नीक रहितियै ने देखै लए तबो हम यहाँके ठीके रहै हमरा मनमे बसि गेल रहियै ने हे हँ यहाँके हम अपन दिलमे धड़कनमे जेना बसा लेने छी कहै छै यौ हमहूँ तऽ अहाँसँ प्रेम करै छी सच्चा प्रेम करै छी कहै अहाँके छै- तऽ हमहूँ फेस टू फेस नहि देखलहुँ ने हँ, से तऽ नहि फेसबुक देखने रहियै। से लव केलियै अपनो के ने डायरेक्ट भए गेल छै ने भीतरसँ जखनी लव होइ छै ने आदमी फेस पर नहि जाइ छै हमर मुँह केहन छै ओकर मुँह केहन छै ओहि पर नहि कहै छै ने एते सुनसान जगह में बैसल छै हमर कहू तऽ, मूडे फ्रेश भऽ गेल एहिठिना के छै लोकेशन देखियौ तऽ कते नीक लगै छै बड़ केहन सुन्दर वातावरण हँ पूरा शांत लगै छै की कहै छै ने दिल में बसलो यहाँ धड़कन में बसा लिया यहाँ रानी छी हमर राजा बना लिया दिल में बसलो अहाँ धड़कन में बसा लिया ओ तऽ हम बसेबे करब अहाँके धड़कन में ऑलरेडी वैसे पहिले बसल छी आब और नीक से बैसा अहाँके तरहथी पर राखब हम। अहाँ हमरा से प्रेम करै छियै प्रेमे करै छी नहि प्रेम नहि करै छी से अखने कहि दू हमरा तऽ अहाँसँ लेकिन प्रेम भऽ केहन गेल बात यहाँ करै छी यहाँ सब प्रेमे करै छी अहाँ जेनाकि सूरज आ चंद्रमाके प्रेम होइए हँ। धरती आकाशके प्रेम होइए ताहि समान हम यहाँ सब प्रेम करै छी चाँद ताराके जेहन प्रेम होइए तेहन प्रेम यहाँ से करै छी सचमे साँचे कसम कहै छी हमहूँ करै छी अहाँसँ यहाँ से हम बहुत हे प्रेम चलू आब बहुते खाना भेट लेलियै आब चलू घर अहाँ अपन घर हम अपन घर अहाँके ताकैत ताकैत वेट करैत करैत कते टाइम लगलै से एहिठाम खाय तऽ बुझै छियै। डेढ़ घंटा से अहाँके वेट लगलै ने हँ अखनी हमरा की बुझि पड़ैए कथी जेनाकि हमे यहाँ जे एकठिना जर भेलियै ने हँ लागे तऽ दुनिया इएह के बुझि खुशी पड़ै सबटा एहिठाम समय पूरा जेना दिन आ राति केना की हेतै नहि हेतै टाइम भेलै कि नहि भेलै खाना खेलियै कि नहि कोनो चीजके होश नहि यऽ हमरा एखन जेना यहाँमे हमे घुसि गेलियै निठा भीतर आ यहाँ हमरामे घुसि गेलियै भीतर तहिना हमरा अहाँके तऽ घुसै पड़त हमे कतऽ ताकबै आब कहलकै एने नदी माथे गेलो आब कोन एते एतऽसँ ओतऽ धरि नदी छै 10 कोस नदी छै आब 10 कोस ताकबै अरे तो बैठल छै देखी तऽ बताह जकाँ जे बैठल छै एगोड़ा आओर छै ई तऽ लेडीज जकाँ लगै छै ई छोड़ा तऽ राम खेलने छियै देखै छी कथी ले रौद ठीक ठीक दुपहरमे ई निकलि कऽ आ ई नदिये नदी बोआयल घुरै छै चलू ने तऽ जाइ छियै चलू ने कतऽ सुनू ने बैठू ने बैठू ने। कतऽ यहाँ कहै छै कि बड़ी दिनका भेंट भऽ जाइ कथा कहियो तऽ भेंट। मम्मी आर के कहि के नहि आयल छै बाबू, ताहि खातिर ने। कोन 10 मिनट नहि आ भेलै फर्स्टे यहाँ। मुलाकात रहे ना, तऽ आइ कनि लेट जे भेलै तऽ कथी भेलै? नेक्स्ट टाइम से पूरा टाइम देब अहाँके। कमतीमे यहाँके हम देखैत रहै छियै, वएह हमरा बहुत एकदम गौरव वाला बात छै। कमतीमे हमरा सामनेमे तऽ छियै, मन नहि कहै छै एक तऽ यहाँके बात नजरि कहू तऽ सँ अहाँ से हटाउ। हम प्रेम नहि करितियै तऽ अहाँके थोड़ी ओना देख के एतियै। आ नहि, से तऽ यहाँके रहू ने, बैठू ने, नहि, बैठू ने। किया ने चलि कथी है, छोड़ू ने, लोकके जाइते आबिते रहै छै, लोकके बात हटाउ ने। केना छै, देखू ने। कोन ने, कोना छै? पछाँ नहि करू। भैया गो। ए रौदमे तोरा और काम भेटै छौ कि नहि भेटै छौ? तू यहाँ ताकना पुरैत रहै छी, कतऽ गेल छला? बाजार जाइ लए जे निकललियै। हम जाइ छी, बाय बाय। जकरा तकरा संग मे, ए बच्चा, ए गे दा गे ना, सुन ने गे। जा दे ने, छोड़ ने, कथी लए तू हमरा नहि तऽ रौद मे जे हम बाजार गेलियै, एक घंटा से तोरा नदिये नदी ताकने पड़ै छै। सब कहै तोरा छै नदिये चलि न दिसन जाय गेलै। बाजार तोरा। सब कहै छै नदिये दिसन गेलै। रोकना तऽ नहि रहियो ने भैया। गाड़ी के चाभी की केली? चाभी ओ तऽ भौजिये के देने रहियो तऽ। ऊ कहै छै जे ओकरे संग मे छै, वएह गाड़ी लए गेलै, चाभी राखबे ने केलकै। आ भौजी ककरी तू देने रही चाभी? हैया, चाभी तऽ हमरे संग। के छलै ऊ रे? आ नहि कहैत रहियो, फेसबुकमे हमरा एकटा सब लव भए गेल छै, देखना नहि रहियै कहियो, वएह फेसबुक छियै। मे लव भए गेल छै? हँ। तऽ तोरा हमरा कहै ले नहि, एना एना ई नदी नदी हम भुआल घुरै अपने छी। नहि कहियो देखना कोइ जे रहियै। देख जेतै, कोइ जे कोनो बात व्यवस्था भए जेतै, तकर जिम्मेवारी के हेतै? एगो प्यार करै छियै, कोनो चोरी करै तऽ छियै? प्यार अखनी लद्दी मे आबि कऽ चोरी नहि करै छी तऽ तू की करै छी? आइ भर खरे भेंट भेलै, भर खरे खरे यै। भेंट भेलै, जै मन कहियो- करै छौ सएह करै छी, इज्जत प्रतिष्ठा गुमबै आब वाला काम कोनो करै भी छी। बात व्यवस्था हेतै तऽ तू छेबे ने केल छी। के ने काका चिन्है आर छै के रामचंद्रा के राम खेलना के रे, आ तै बीच मे जे छै तू इज्जत पर पानि नहि बहबै तू लए छो ने चाहै छी। तोहर देखी, तोहर मान सम्मान कतौ नहि अखनी तक हम घटेने छियै, से बात बुझै छी? अखनी तू तऽ बढ़बै छली मान सम्मान। एहिठिना कह तऽ बैठ के दिल गप मे बसलो अहाँ, धड़कन मे बसाली, तऽ बढ़बै छली। एगो साथी रहै, प्रेम करै छियै, दुनू गोरा लव करै छियै, कहियो भेंट नहि भेल रहै, आइ भर खरे भेंट भेलै, ओना कथी लए बजै छी भैया तू? लगे मे गाम घर के छै कि कोनो दूर शहर बाजार के छै रे? नहि, तीन चारि गाम अलग के छियै, ओहि कथा नहि छौ उ बरही। वनुखा छी। तऽ ठीके छै, नहि कोनो जा बात। के तू ओकरा बाप से गप करिहे ने आब डायरेक्ट। करबै गप। ओकरो पसंद लेकिन भए एना गेल। नदी नाला पर लोग देखते अगल बगल के, चोरी चाचर में की कहते? ओकरो ई से इज्जत प्रतिष्ठा वाला ओकरो बात छै। पसंद भए गेल छै भैया, ओकरो मन छै आब केना ने केना, हमरो आब केना ने केना। पसंद भेल छै, ठीक छै, तोरा पढ़ा लिखा के एतेटा बनेलियो। हम कुछो नहि ओहोमे एकदम खर्चो बर्चो लगल छै कि ओहिना भए कुछो नहि जेतै? लेबै हम, आदर विवाह जहिना कहतै तहिना हम मान तोरा चाही। कहला से हेतै? तू जाके ओकरा से गप जो करिहे। जो ए, जो घर जो। हम अखनी नहि जेबो, हम साँझे के जन जेबो। छै खेत मे। तऽ जेतै भौजी आओर हम जाइ छी, हमरा दोसर काम छौ। कोन आब दोसर काम छौ तोहर? जमाने खराब भए गेलै, माति गेलै बुझा पड़ै छै। चाभियो के सुरता नहि रहलै, कोन फेसबुक के प्यार करै छै था नहि छै। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहि केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै लए मिले, तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखैके लेल, तऽ मैथिली शान यूट्यूब चैनलके जरूर सब्सक्राइब करी आर साथमे रहल बेल आइकनके जरूर दबाबी।